हमरा सब एखन बिहार सत्याग्रह आश्रम पटना में छी और एहिठाम प्रशांत किशोर के जनसुराज के एकटा होली मिलन समारोह के कार्यक्रम छलै। हालांकि एहि कार्यक्रम के थीम जरूर होली मिलन समारोह छल, लेकिन पूरा बिहार से जतेक अनुमंडल, जतेक प्रखंड, जतेक पंचायत, ओहि तमाम जगह के जे पदाधिकारी सब जनसुराज के छथि तिनका सबके एहिठाम आनि कऽ एकत्रित कऽ कऽ आओर किछु जे छै से प्रशांत किशोर एहिठामसँ टास्क देलखिन हेँ जे अहाँसभ जे अबैवला होली छै ओहि होलीमे अपना पंचायत, अपना गाँवमे 25टा ओहन नाम अहाँके हम दऽ रहल छी जे व्यक्ति एहिसँ पूर्व जनसुराजसँ नहि जुड़ल छथि, ओ कोनो दोसर पार्टीके लोक छथि, हुनकासँ भेँट कऽ कऽ जनसुराजमे अबैके हुनका निमंत्रण देल जाय आओर हुनका तमाम आदमीके जे छै से एक एकटाके अबीरके पैकेट पहुँचायल जाय। एहिके सङ्गे सङ्गे एकटा आओर आह्वान एहिठामसँ प्रशांत किशोरके द्वारा कयल गेलै, जाहिमे 11 अप्रैलके पटनाके गांधी मैदानमे भड़वाक जे छै से ओहिमे कार्यक्रम जे छै से करबाक छै। ओहिके बाद तेसर जे एहिठाम एकटा निर्णय, एकटा आह्वान जे छै से प्रशांत किशोरके द्वारा मंचके द्वारा कयल गेलै जे कोनो भी स्थितिमे जनता दल यूनाइटेडके जे छै से वोट नहि देबाक छै। कारण एहि दुआरे जो जनता दल यूनाइटेड एहिठामसँ कोनो भी स्तरसँ कनिकबो अगर सीट लेबामे अगर ओ सक्षम रहैत छथि तऽ निश्चित रूपसँ कतहु ने कतहु जे छै चाहे भारतीय जनता पार्टीके सङ्गे मिलकऽ या फेर राष्ट्रीय जनता दलके सङ्गे मिलकऽ ओ सरकार बना लैत छथि। तऽ ताहि दुआरे कुल मिलाकऽ एहिठामसँ प्रशांत किशोरके जे टारगेट छनि से ओ नीतीश कुमार आओर ओहिके बाद तेजस्वी यादव। हालाँकि नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आओर केंद्र सरकार पर सेहो प्रशांत किशोर हमलावर छलाह है और हुनकर ई कथन छलनि हेँ जे आब अगिला 6 महीना तक जे छै से बिहार एकदम पूरा स्वर्णिम कालमे जे छै से प्रशांत किशोरके देखेतनि, माफ करब, नरेंद्र मोदीके देखेतनि। कारण एहि दुआरे आब एहिठाम 6 महीनाके बाद चुनाव होइवला छै, तमाम घोषणा जे छै से इएह ठामसँ हेतै। लेकिन ओहि तमाम चीजके बीचमे एकटा तंज इहो जे 1 लाख करोड़के जे बुलेट ट्रेन छै ओ अहाँके गुजरातके भेटैत छै आओर 100 करोड़के मखान बोर्ड जे छै से एहिठाम बिहारके भेटैत छै। तऽ अहिना तमाम तरहक चीज जे छै से एहिठाम एहि मंचसँ कहल गेलैए। हालाँकि प्रशांत किशोर एकटा स्ट्रेटेजिस्ट छथि, एकटा रणनीतिकार छथि, हुनका बुझल छनि जे लोकके केना अपना दिस आकर्षित कयल जाय। तऽ चाहे ओ अहाँके कार्यकर्ताके लेल एकटा पैकेट होइ जाहिमे ओकर बंडी होइ, जाहिमे अबीर होइ या फेर जाहिमे ओकर विजिटिंग कार्ड होइ, ई तमाम तरहक चीज जे छै से एहिठाम प्रशांत किशोरके द्वारा मंचसँ घोषणा कयल गेलैए। आओर ओहिके बाद एकटा आओर निर्णय जे आब पटनामे कोनो तरहक जे छै से एहिठाम कार्यकर्ताके मीटिंग नहि हेतै, जे मीटिंग हेतै ओ जमीन पर बैसायल जेतै। तऽ कुल मिलाकऽ जे बात छै ओ इएह छै जे अपना कार्यकर्ताके केना एक्सेलरेट कयल जाय, ओकर इमोशंसके ओकरा केना बूस्ट कयल जाय। तऽ ई चीज हमरा सबके पटनामे होइत देखना जा रहल अइ आओर सम्भावित जे 11 तारीखके 11 अप्रैल जे छै ताहिमे एहिठाम बहुत व्यापक रूपेँ गाँधी मैदानके भरबाक जे छै से एकटा निर्णय छै। तऽ आब देखबाक चाही जे प्रशांत किशोरके जे रणनीति छनि ओहि रणनीति पर हिनकर कार्यकर्ता कोन तरहसँ जमीन पर उतरैत छथिन आओर ओकर परिणाम की भेटैत छै।